जानकारी दे रहल छी। प्रत्येक प्रखंड स्तर से जिला स्तर तक, कमिश्नरी स्तर तक, हर जगह एकटा टीम, हर वर्ग के, हर वर्ण के एकटा टीम बनाई और वह टीम के एकर संचालन हुए जी बेसी कारगर। जी जी। प्रत्येक प्रखंड में सब गोटे जते हमारे मिथिला प्रांत में जते जिला बनते, जिला आबै छै, सब जिला में एहि कार्यक्रम हुए। आ ई कार्यक्रम के सूचना हर जगह देल जाए। ओहिसँ की होतै तऽ कान में जे जूं छै रेंगतै तब हुनी कुछ सोचतै। जब तक ई बहुआयामी संघर्ष नहीं हेतै तब तक सफलता प्राप्त नहीं हेतै। आ अहाँ छी, हम छी, कहि देलियै चलि गेलियै, लेकिन एकर एक संगठनात्मक रूप गांधी जी के जे संगठनात्मक रूप वही ने करल हेतै। जयप्रकाश बाबू लोकनायक कहा गेल, खैर जे भेलै,